तो ये जाना सनम। प्यार करना है तो डरना सनम। अहाँके पापा हबे ने बड़ा खड़ूस हबे, खाली बीच में टुन टुन बोल देते रही हबे। अहाँके जे भैया हबे मोच वाला भैया, मोच वाला, उ तो हमरा खाली भर दिन हमरे पीछा रहिए करी कि छोरा कहाँ जाइ छी कह के। हमर भैया जैसे एहन थोड़ी बजै छै, हमर भैया एहन छै न नुनू न हमर बला जानू न। कथी ले एना कहि दै छै, मनमे दुख नहि लागै छै? दुख लगैया तऽ बला ममता डार्लिंग न। एते माया करै छै तब एना ने बजै छै। न अहाँके भैया सब खड़ूस हबे। अहाँके भौजी टुनकी वाली करफुटी लकवी वाली। हमरा भाभी गारि पड़ै छै। गाड़ी कहाँ दै छी? भौजी तऽ सरस होती न। नहि, अहाँ गारि पड़ै छियै। गाड़ी न देली, प्यार करै छी। प्यार गारि दऽ कहै छै? गाड़ी न देलियै, प्यार करी। बाप रे हमर जानू कते निमन है ममता डार्लिंग, बाप रे बाप। हमरा से प्यार करै छै, हमर भैया भाभी के गाली दै छै। की भए गेलै? नहि, ई नहि नीक लागल। अब सार है ना बेटी, तो सार के गाड़ी नहीं देबी तो कथी पूजा करबै? हमर तऽ भाईजी छै तऽ साल करबै। तो जेठ सर होती ना, तो की भए आब ओना ना गाड़ी देबै? आब नहि देब के? हाँ न देब। अहाँ सब एते प्यार करै छी कि बाते छोड़ दू, पूरा समुंदर तोड़ के आन देब अहाँ लागी। तो तऽ हम एते प्यार करै छी। आसमान में धरती न होती जते से बड़का प्यार करै छी। अहूँ से हम बहुत प्यार करै छी। अहाँ चल हम चांद तारा के तोड़ देबै। हमहूँ तऽ ओते प्यार करै छी। समुद्रो के छोड़ देबै, हम बहुत प्यार करै छी अहाँ से। हमहूँ करै छी। बहुत प्यार करब अहाँ से की। ए लफुआ सब रे, बांध बांध सब चल चल बांध बांध तो सबका बांध देखा दे छियै। बांध तुम का एकरा बैठा। हां नहीं कुछ खेलबे बाप में हिसाब बैठा, एकरा बैठा बांध बांध ए बांध तू बांध बांध बहुत दिन से रसना दियो तोरा। चश्मा चश्मा ए चश्मा कथी छै? चश्मा हीरो ए ठहरू ठहरू ए रुकू ए ए रुक मार तोरा हरो ए ई ले लाठी ले लाठी ले तू लाठी ले ले मार ना मार तो पहले ना मारे लात लाठी लात लाठी लात लाठी ना मारी तू ना मारी बोल मार तू मार ना पहले एकरा तो पहले लाठी से तू ले लाठी मार ले लाठी ले ए मार मार। अरे तू अरे कोन नाटक छै रे? अरे नाटक कोन छै रे? अरे अरे कोन नाटक छै? अरे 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 नाटक कोन छै? अगर भेस निकाल सादा थाला कर भेस निकाल। अरे कथी छियै? कोन नाटक कथी छियै? बैठ ना बैठ बैठ ना अगला बैठा। ए ले उठ मार मार लाठी ले ले लाठी ले मार। अरे तोरे तो न मारबी न मारबी के तोरे देखबी तू तमाशा, मारबी के देखबी तू तमाशा, मारबी के देखबी मार एकरा ले लाठी ले मार। नहीं बोल नहीं कर मार मार दे नहीं मार मार ई ले ला मौगी ने सटल जा नहीं करबी तो मार ना तब नहीं करबी नहीं करबी तो बुझ बुझ गेली नहीं करबी आज से मार ना तब ने बुझबो। आई नहीं मारी के केना भेलो छुटम छुटा तोरा? तू मार एकरा ने छुटम छुटा मारबी तब ने बुझबे छुटम छुटावे। हां मार ले। हां प्रेम करके गाछी में जाके फूल मार में। हां फिर लदी के चल जिया, अब लदी के चल जिया। और बोल छोड़ धाना हमारे धाना ओकरा मारे धाना बड मार लिया ने छोड़ दियो बड़ मारल ये बड मार लिया ने ओकरा बैठ ओकरा बड मार लिया बहुत मारल ये ओकरा मारे दियो ना आब एकरो ने कहि जकरा से मारल ये ओकरा मारे दियो हम सब बहुत मार लिया ने। चल मार ए, छोड़ मार। आइ दिन से फेर एहन काम नहीं करिए। आई दिन से इनकम न कर दियो बा, ओई दिन से इनकम न ले, ले, ले। कर दियो। फेर फेर आइ दिन से तू एहन काम करबी फेर ए छोड़ दे ना कछा मारबी। मर गेलै हे छोड़ दियो ना छोड़ दियो ना छोड़ दियो। अभी सर ये जे फेर जिंदगी में कतो अनकर बेटी करबी? के लागे जेते गाछी अरे करबी बिसरल ही अरे करबी नहीं कर पाए दिन से एहन काम। अतया आइ दिन जन कम न करबे। कान पकड़। दुनू गोरे कान पकड़, दुनू गोरे कान ए, एकरा पकड़। खोल ले। कान पकड़, उठ बैठ। बोल एकरा। उठ बैठ ना, उठ काम बैठ। करबी तो आ छोड़ दे। बा पुलिस केस हाथे बैठ बैठ जेते ना। आपने दोनों का गलती कान पकड़, गलती बना दे। कोई भेंट घाट नहीं करते। उठ। ए, उठ। आ बाद में मरिया, उठ पहला। ए, उठ। उठ उठ, ठहरो ना, मार सुन, तू ओकर कान पकड़ आ तू ओकर कान पकड़, तू ओकर कान पकड़ इला, तू ओकर कान पकड़, तू ओकर कान पकड़, तू ओकर कान पकड़। हट, दूर डाकर हट। आइ दिन से कहीं नहीं करबो। हां, कह दे, आइ दिन से नहीं करबो, कतौ ना भेटबो। ले जाओ। चल। ले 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 ले। ए, छोड़ दे एकरा। चल। आदरणीय दर्शकवृंद, एहन किस्मके घटना अपना समाजमे होइत रहै छै। एकर मतलब ई अपने सब नहि बुझि लेबै जे एक बैगे यानी हाथी 4 टांग करै छै ओ तऽ पिछड़ि जाइ छै, 2 टांगके हम अहाँ आदमी छी। गलती सभाभूति होइ छै, ताहि हेतु ई गलती सुधारक हेतु एक बेर मौका सबके देल जाइ छै। अगर अपन गाँव समाजमे एहन किस्मके घटना हेतै तऽ प्लीज अपने बुझैवला व्यक्तिसँ, समाजके नेतृत्व करैवला व्यक्तिसँ हम अनुरोध करबै जे एक बेर सुधरैके मौका हुनका सबके देल जाय, ताकि दोबारा एहन घटना अपना समाजमे नहि घटे। जँ अपने सबके ई वीडियो नीक लागल हैत तऽ अपने सब लाइक करू, सब्सक्राइब करू आ अपन अपन साथी सबके सेहो शेयर करू। तऽ अहिना अपने दर्शक महोदयसँ हम कलाकार लोकनि अपनेसँ उम्मीद जरूर अपने सब एहि वीडियोके लाइक करबै, सब्सक्राइब करबै और शेयरो करै लए नहि बिसरबै। बाय।